चल न नीकसँ। म्या हे साड़ी पहिन लेथिन, हम अखनी तेल आ टिकली ला दै छी, कहीं तऽ नहीं ला अरे दै छी। रस्ते में पी लेता। नहीं, घर में पिनथिन लबका साड़ी, हम कम बता देली। अच्छा। हाँ, म्या। आब मानदान न हमर होइ छै पैसा। चुप न। हम केस पकड़ दै छी, तेल कुर लगा दै छी, चलू यौ। हाँ, आब हमरा तो सेवा करबी ना। बैठू रे तऽ, कर बैठी। ना तू सेवा या। हैया माय के हम तेल कुर लगा दै छी, चप्पल एहिठिन खोलै छी। बैठी नीचा माय, तऽ हम लगा दै छी, बैठी ने तऽ। हाँ, तेल कुर लगा दै छी हम अपन बुढ़िया के, बूढ़ा तुलसी जेतै लाबै ला बुढ़िया। हाँ, आब आब हमर सेवा कर। आब तऽ देखै छियै आमदनी पर हमर सेवा होइ छै। माय की करबै? हाँ, एकदम से मुठ बना। गलती भए गेलै माय, आब नहि करबै। आ तेज अरैज देलियो से तऽ नहि भेलो। आब तऽ अरे देली तऽ तोरे न छियौ। अरे बा, आब तऽ सरकार जे दै छै ने ओ 8000 टका। एने घुरू ने माय। तै पैया तोरो छियौ ई सेवा सुस्कार। देखै छियै बुढ़िया नहि तऽ केना केना कतऽ की बजै हेत छै। रौ? छोड़ि दियौ ने, बाजऽ दियौ, की हेतै? बूढ़ पुरान जे बाजै छै की हेतै? छेद थोड़ी करतै बूढ़ पुरान। आ ता हमर कलरनी सनका दशा केने रह दुआ। माय देली ने नुआ, अपन नुआ देली, हैया तेल कुर लगा कऽ सीट दै छै, आब की करब माय कहियो तऽ? कोनो गजन ने हमर राखलक। अखनी दीदी पैसा पर कते हमरा सेवा होइ छै। गे कते लोर ढारब? भेलै ने माँ, एते तमसेबै तऽ हेतै कहियो तऽ? नहि कानथिन न, हम माँ के केस बान्हि देबै। जाइ छियै, की खेबै माँ आइ? ओ पका देबै हम आइ। हम जाइ छी दुआरि पर। जाइ जे जे होइ छौ से से खिया ने हमरा। सुनू ने। जाइ छियै, हे बिगेट माछ लेने यौ बाजार से, माछ भात। हम जाइ छियै जते माछ मान भाव लेबै। होइ छौ तते कर ने हमरा। और लेने यौ माछ भात खेबै या बिगेट लेने या। ए एखन ज्वेलका माछ लेने आब की? हाँ, बढ़िया लए के हाँ, अयबै। ए अपन माँ के आइ तरलो खिएबै आ झोरो कए के खिएबै। 1.5 किलो लेबो तऽ भए जेतौ ने? हाँ, मुलका भए जेतै, जाउ ने अहाँ। हाँ, खैया दू परानी। अहाँ नहि खेबै माँ? है टिकलियो लगा दै छी माँ के, लिअ। अब कते नीक भेलै। चलू माँ चलू, बुढ़ा पेंसिल बजेबै, चलू। हाँ चल, आब तऽ छौ पैसा पर गमै छी। चलू। हमरा पैसा देतै। चलू। गहना करेबै तऽ की करबै आब? तऽ की भी नहि नहि जेबै हम? आब तऽ जे एते दिन केलही से तऽ केलही, आ आब से आब तऽ मायके आत्मा सिनूर छै तऽ आ पुतोहुके आत्मा आ बेटाके तऽ मिलबऽ पड़तै ने। हमे मिलेबै आब, जते पैसा उठतै, जते जे हेतै से वही बेटा पुतोहुके हेतै। माय कनि खोलि हमर देथिन। नहि हेतै। तेल लगेलियै, पिछड़ैया हाथमे। लथिन लगा दै छी माय, हमर कते सुन्दर लागतै आइ, देखिए ने। कोना माथा दै छी हे री गे? कोना माथमे? सीधे सीधे दै छी। कोना टड़कामे दै छी? नहि माँ, नीके लगै छै। माँ के बाबू मारै छै, देखी नाक मे लागि गेलै सिन्दूर। माँ बड़ी नीक लगै छै आइ, अहाँ बड़ी सुन्दर लगै छै। हाँ, आब माँ नीक सुन लगै ने छै। हे पैसा देतै बूढ़ा तुलसी ने, देबै ने हमरो? हाँ, देबै यार। देखियौ देबै। तब कहै छै कि सौ जे सौ से एते होइ दिन छै। केली से तऽ आब केली। तऽ आब तऽ भीतरमे हमरा राखऽ पड़लै। राखऽ पड़तै ने। आब तऽ पुतोहुके, साउसके, बेटाके से अरज देलियो, अते अरजलियो ने। हाँ, सब अते तऽ दिन अहींके धन सम्पत्ति। अरजला छै माँ, हमरो के थोड़ी किछो केलियै। आब तऽ उ सरकारो पैसा उठै छै, ओहो पर लोभ छौ, तऽ आब ओहो देबो। हाँ माँ। हाँ, सब चीज हे देबो। माँ, हमरा एकटा साड़ी कीन देबै। हाँ, कनुआ बढ़िया वाला 10,000 वाला साड़ी। एकटा चप्पल कीन देब की? हाँ, माँ? कीन देबै। हेतै। हमर माँ कते सैंडिल सुन्दर चप्पल हम हेतै पुतोहु माँ। के कीन देबै। हमर माँ की? कते सुन्दर छै। आखिर साउस साउसे होइ छै, पुतोहु पुतोहुए होइ छै। हाँ। हम कते गजन केलियै, लेकिन हमर साउस हमरा दुख नहि देलक, हमही दुख देली। हम अहाँ माँ से गलती मानै छी माँ, आब हम कहियो नहि दुख देब हाँ, अहाँके। तऽ की भेलै, नहि देतै। चलू माँ, खाय लए दै छी अहाँके, चल चल चल, खाय लए दै छी।